रहल छियै आ हमरा सबके लेट भऽ रहल यऽ चलू ने यौ रिजर्व करबै तब ने जेबै माँ हम एगो बात बोलू बोला कनी हम तऽ बोलली कि से हाँ। ई टेम्पू वाला भरत तब जात चलथिन उतर के अपना सब चल जाइ छै पैदले पैदले ठीक। बदले चल हाँ तब कथी बुझाइया यौ आँय रिजर्व कऽ के एक डेग हमरा बेटी के घर नहि यऽ रिजर्व कऽ के जाइ छियै उएह पैसा बचत तऽ नाति नातिन के हाथ कऽ देब बिस्कुट कीन कऽ पारले जी की हैत तऽ बेटी हमर कखन फोन केलकै जे मैं निकलली ही निकलली कहलियै दाय रास्ता में छी आँय बेटी हमर पेड़ा देखैत हैत जे मैं आब आब तब चल कनी चल झटकि कऽ कहै नहि छै थोड़के दूर तऽ छै आब बोतल चलि जेबै चल मर्दावा आर जखनी देखो टेम्पू वाला यार असगर दुसगर बम पोता सब काट के आब रिजर्व करू ने रिजर्व करू ने ए लगै छै जेनाकि रुपैआ फ्री के आबै छै पैसा कमाइ मे मेहनत नहि लागै छै कितना बोले छथिन तऽ ये बजब नहि आँय अहाँके कमे पड़त ने अहाँ बुझबै अनकर कमायल खाइ छी आ चौकस भेल जाइ छी चलू जल्दी कहलियै ओना के ये नहि जाउ नहि जाउ अहाँ तऽ नहि जेबै नहि दी दाइ हमरो कहलखिन हन अबै लए जेबै ने झुटकी दा तऽ हमरो ने बोलले छलै आबै ला तऽ केना बोले छथिन कि हम नहि ले जेबै एक तऽ एकटा दिन के बाद दाइ हियाँ जेबे करै छियै आ ऊपर से ई चार गो बात बोले छथिन हँ हँ बुझलियै चलू जल्दी आ कहि देली हन ओहि गाँव जे जेबै तऽ ई नहि जे दाइ के दियोर आर से छोड़ा मनसा से हा हा रे ही ही रे हूँ हूँ रे करैत रहब केहन बात बोले छथिन माय है ई अपने खेलाड़ छथिन तऽ हमरा ओने समझे छथिन देखी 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 है है साउस छियै तोहर पुतहु नहि छै जे हमरा खेला रे खेलकरी कहै छै तऽ हमरा खेला बोले छथिन एहन बात रस्ते में जाइ छथिन तऽ चुपचाप से जाइथिन चल जल्दी 1 2 3 4 5 6 7 8 आया 3 11 11 गो पिलर है एहि बेर जे है बाँस थोड़े कटवा कऽ आ घर के खड़ा कऽ दिए कहि कऽ हमरा सुते पड़े में बड़ दिक्कत होइत है वएह में पुतहु रहै है वएह में बेटा रहै है वएह में हम रहै छी कऽ बाबूजी ताहि दुआरे पूर्णा बाबूजी गे माय गे माय की भेल? कहाँ कहाँ की भेल? हिनका खोजलियै तुनता दुनू बाप बेटा रहै छथिन अगने में तुनता बिला जाइ छथिन ए, आँय? तुरते में कथी के हाल तल्ली अहाँ के बीत जाइ है फटाक से आँय? हमरा 1000 रुपया देथिन फटाक से 1000 रुपया? देथिन हाँ हम दोकान कथी जा- कथी ले दोकान गेलौ जेबै तू? सामान सब लाबे ला देखियौ देखियौ आइए परसुए खिना हम राशन पानी सब खरीद के दोकान से आनि देली आँय आइए खत्म भऽ गेल अरे उ बात नहीं छै कोनो काम छै ने हमरा पैसा के तै के चलते मांगे छियै जरूरी काज छै देथिन कोन काम है खोल के कहू हम फालतू पाइ नहि दै छियै का खर्चा करे ला कहले बाबूजी हाँ। हमर my phone कैने छले हन आँय? कहलकै हमर माय से गे दाइ हमहूँ अबै छी हमर भौजाइयो अबै हमर माइयो अबै छै तऽ नीक निकुत बना कऽ रखबै ने समझी अबै है हाँ हमर माय अबै हाँ बाप रे बाप बुझियौ बुझियौ समधिनी से भेंट केला कते दिन भऽ गेल आइ एथिन तऽ हम दिल खोलि कऽ हुनकासँ भेंट करबै हाँ हाँ कनिया हलिया हलिया क्या गो लेब क्या गो रुपैआ लेब आइ 1000 रुपया दे देथिन हमरा 1000 दे दे हलिया हलिया समधिनी के खातिर खस्सी का मांस मंगा दियो खस्सी के मांस? बुझलियै हाँ हलिया 500 रुपया राखू और लेब हलिया एतने में एतने खस्सी के मांस होतै। हलिया भेल हाँ जाओ बढ़िया जगह गेदाय गेदाय ई कंजूसबा बुढ़बा से कोई चीज ला पैसा मांगे छी त नहीं दैत रहै छै आँय? आ माय के नाम कहलियै या त मंगली 1000 त दे देलकै 1500 रुपया निकाल के आँय? अच्छा खैर कोई बात नहीं छै जा छै माय ला नीक नीक बना के तब रख देबै हाँ बुझियो आ समधिनी के खातिर तऽ हम पूरा रुपैआ लुटा देबै पूरा रुपैआ कियाकि बेचारी हमर दिल के बात बुझै छथिन आ हम हुनकर दिल के बात बुझै छियै आँय तऽ हुनका खातिर की नहि हम देबै की नहि लेकिन लेकिन हमर जे समधिनी आ रहलै हन तऽ सजि धजि के तैयार हमरा हेबाक चाही लेकिन दाढ़ी सब तऽ पाकल है का पाकल है का एकरा की करू हाँ एकरा काला कऽ लै छी काला कऽ लै छी तब ने समधी देखते जे समधी स्मार्ट है तब प्यार से बात करते I love you I love you late भऽ गेलै काज पर की करियै काजो लेकिन करना तऽ जरूरी है ना कहाँ गेलौ ये देखियौ देखियौ आये की बात अखनी हाथ जोड़ै छियै खाना पीना नहि बनलै भिनसर से अरे खाना पीना तऽ बनल छलै खाइयो पी लेलियै बर्तन बासन मीज लेलियै my phone केलकै हमरा हाँ। जे के दाइ हम अबै छियौ माय आबे है हाँ, माय आबै। बुझियौ तऽ ई बात पहिले हमरा कहितियै ना तब ओनिये बाजार से माछ चाहे मछली लेने थियै देख देख बाबूजी बाबूजी से मांगलिए 1000 रुपया दे देलकै 1500 रुपया निकालि कऽ है? आ कहलकै कि खस्सी के मांस आनि देबला। देखै छियै जे मांस ला कऽ धैने छियै, या मांस ला कऽ धैने छियै। बुझियो। हाँ। बुझियो ताता मांसे भात बनते ना। माँ अकेले आवे कि ओकरा साथे और कोई आवे है? अहाँके फेवरेट भौजाइ छै आ गोदी में खिलावे ओ वाली। हो, भुटिया भौजी आवे है। हाँ। देखियो देखियो ई। ये ओकरा पढ़ने रहबै हमरा भौजाइ के जा से जा, पढ़ि हम दै क्या छी। लके पढ़बे? हाँ। हम पढ़बे के चपाइए जेते, तोरे में रह जेते। ए दुर्जा, हमरा भौजाइ से अहाँ जितबै, अहाँ जितबै हमरा भौजाइ से। हमरा है तो सुनू ना, जल्दी खाना बना दियो, बुझलिए? ए मौगी, मैं क्या आवे के खुशी में भसिया रहल छै, हैं? की कह तखन से अकेले हराने सुखले में हमरा छै, सुखले में। एकरा कल पर से धोइ लिअ, हाल से बना ले छी। सुन ना, अहाँ प्याज काटि के राखू, लहसुन आर छील के राखू, पीस के राखू। हम आबै छी कल पर से मांस के धोने। की ठीक है, हम आबै छी, आबै छी। काठी जोड़ दै छी। आब तऽ दुनू प्राणी मिल के बढ़िया से भुजन दिअ का आ मांस भात बनाबै आ यते हमर माय के चटपट कऽ के खाते। अरे उड़ाले मोजा बबनी, उड़ाले मोजा बबनी कि जब तक जबनिया, उड़ाले मोजा बबनी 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 जब तक जबनिया। बाप रे बाप, समधिनी जी आबै छथिन हमरा से भेंट करऽ ले। आय बाबूजी। कनिया। कहि माय गे माय, ई अपन की हुलिया बना लेलखिन हँ? बात नहि बुझलियै? अहाँके my आ रहलै हन ना, ताहि दुआरे सजि धजि कऽ तैयार छियै। बाबूजी, हमर माय आबे है ताहि ला हम सब कुछ ओरिया पोरिया के रखने चाही, हमरा खुशी होय के चाही। आ हिनकर आब तऽ खुशी छथिन, आ हिनकर तऽ माय नहि आबै छनि। माय तऽ केहन हमर बात आबै करै छी? छथिन, तऽ अहाँके my अबै तऽ हम समधिनी भेलै कि नहि भेलै? गदाइ, आँय? गदाइ। तऽ हम खुशी केना नहि रहबै? हूँ? रे उएह दुआरे ने अहाँके पाइ देली हन, खस्सी के मांस बना कऽ रखियौ। हाँ। आँय, समधिनी एथिन तऽ खेथिन मांस भात। तऽ हमर माय हिनका से नहि बोलै छनि, देखै छथिन घोघ तानि कऽ चलै छै। जाथिन यहाँ से, जाथिन। ई सब पच पच करथिन, कपड़ा सब खोलि लेथिन ने, गाँव घर के लोग सब कथी कहतै? अरे कहाँ गेल? अभी कहाँ एलै हन माय? नहि माय एलै? कहाँ एलै हन? पता नहि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान। तऽ एहन करू, एहन करू, अहाँ अङ्गनामे रहू, हम देखने अबै छी। कहाँ रास्तामे देखै छी, कहाँ एलै समधिनी? हे भगवान, ये हम पगला बुढ़बा हम कतौ नहीं देखली। माय अबै हमर तऽ हम खुश होबै, ती बुढ़बा बिन भास के नहीं खुश हो रहल है। आब आब पहुँच गेलियै। बाप रे बाप, उम्मीदे नहीं रहै कि जे मने एते जल्दी पहुँचबै। कोई बात नहीं, चलो नहीं आगू। बाप रे बाप, दाय। मम्मी। दाय। अरे मम्मी आले, मम्मी आले, मम्मी आले, मम्मी आले, मम्मी आले। हाँ दाय, हाँ दाय, हाँ दाय। देख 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 देख, हमर भौजी आले, भौजी आले हे। ये गिर जैतै। एगो बात बताही, तू कतऽ रहि गेल छलही? की कहियो, टेम्पू वाला के कहलियै जे चलू बहु, पता 2 घंटा बैठा लेलक टेम्पू में दुनू साउस पुतोह के, आ कहे रिजर्व कऽ लन, रिजर्व कऽ लन। कखन हम पता खस्सी के मांस भात बना के रखने छियै कि हमर भाभी एतै तऽ खेतै, हमर मम्मी एतै तऽ खेतै। हाँ, अच्छा जल्दी आ। सुन ना। बैठ, बैठ ना, बैठ ना। जा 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 जा, ये दाय। हाँ। ओके घर में रख, घर में रख। एहिमे कथी? सुन ने, हम आ, कथी कोई बात नहीं, कोई नहीं रहतै। बैठू भौजी, बैठू बैठू। अहाँ अकेले छियै, अहाँके ससुर नहि यऽ? बैठू कनि। अरे ससुर ई ले। से फोन लेना देना। घर में रख, सब घर का रख। कहले माय, आ सब ठीक हो ना? बाबू सब ठीक हो ना? गाँव घर के समाचार सब कहे ना। ये सब कोई बढ़िया छै, बुझलिही? हाँ। आ तू सब छै ने बढ़िया? नमहर कतऽ गेलखिन? वो अपने गेल छलखिन ना काम पर, होलै ये उम्हरे गाड़ी दूरा पर है का। हाँ, कहलियै से माय। कहलियै दाय, हाँ। समधी नहि नजर आबै छथिन, कतऽ गेलखिन? दूर कथी कहियो, ओकर तऽ मत पूछ। कहले बाबूजी के हमर माय अबै छै तऽ पूरा मार तैयारी वारी ओकर खुशी से तऽ पागल लेखन घूमै छै। सच में? हाँ, सच। के समधी छेबे करथिन ओहने। आँय, भली बूढ़ भऽ गेलखिन लेकिन अभिये बच्चा से कम नहि छथिन। चल चलिए। खा, खाना खा। नहीं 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 नहीं, अभिये खैली हन दुनू साउस पुतहु आ चलली हन। कहलियै कि जा भौजी के खिया दो, खेथिन तऽ हम केना आबै छी समधिनी आर से टोल पर मिलने। एक राति कोनो एतऽ रहब से जायब अपनो घर में काज दौनिया। हाँ, तऽ सबेरे सकाल चलि अइहे ना तऽ दामाद बोलैत रहै हौ। नहीं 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 नहीं, आगे कते दिन के जिंदगी ये, सबसे हिल मिल कर रहो, भेंट घाट कऽ ले। जा कनिया के दऽ खाय ले। तुमसे प्यार है, जिया बेकरार है, आजा मेरी बुलबुल, और तेरा इंतजार है, तेरा इंतजार है। समझी? जखने जे हिनकर खबर सुनलियनि कि ई आ रहल छथिन, तखनी से बुझौ दिल हमर इलू इलू बोले लगलै। सच में? हाँ। तखनी से कतनो कंट्रोल करै छी तऽ दिल हमर कंट्रोल नहि भऽ रहलै हन। समधी जी, अहाँके तऽ पता है ना, अरे हम ओते दूर से बेरी बेरी हिनकरे दुआरे ना आबै छियै। त्या दुआरे ना ई हमर दिल के बात बुझै छथिन, आँय, आ हम हिनकर दिल के बात बुझै छियनि का, तऽ दुनू आदमी के तीती मीठी बैठल है। अरे जेहने ई छथिन तेहने हम छी, आँय, दुनू आदमी तऽ एके रंग छियै ना। उएह ना, कहलकै रंग रे बिरंग दिल एकै रंग। सही बात, सही बात। अरे जते गो दिल अहाँ के छै ओतनी गो दिल हमरो छै ना। अच्छा, एहि गेटअप में हम केहन लागि रहल छी? बाप रे बाप, एकदम से साउथ के फिल्म के हीरो जकाँ लागै ही छी, ही ही हीरो ही ही। जकाँ। आ यहो कोनो हीरोइन से कम नहीं। सच में? बुझलियै? हाँ। I love you समधी जी। I love you, I love you समधिनी। हाँ समधी। हाँ खातिर। जा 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 समधी जी, आँय? की कर रहल छथिन? अरे हमरा नहीं पता रहे कि जे एते जल्दी यहाँ तक पहुँच जैथिन। रह देथिन, रह देथिन, रह देथिन। समधिनी, अहाँ कोनो गलत बात सोचि रहली हन। ई देखियौ, या देखियौ, या जा समधी, अरे तऽ सोझे सोझे ने निकालि कऽ हमरा देखा देती। पता नहीं हमरा मन में गुदगुदी सा हुआ लागल। पुलिस के डर से ढेका तर में नुके ने रहियै। अच्छा। बुझली, ओना में जे धरा जेबै तऽ 3 छोर के भीतर में चलि जेबै का। सही बात, सही बात समधी जी। अरे दुनिया के हम सब सुख लिया चाहै छी, लेकिन हम पुलिस से नहीं धरा चाहै छी। या लिया लिया, यहाँ पहले उद्घाटन करियौ। अच्छा, पहले अहीं करू ना समधी। अरे हम हूँ पीबै, अहूँ पीबै, आमुड बनाय लेबै ना। ओ my God. अरे हम हूँ पीबै, हूँ पीबै, अच्छा। आमुड बनाय लेबै ना। अरे हम हूँ पीबै, अहूँ पीबै, आमुड बनाय लेबै ना। चलू टंगरी में टंगरी फसाय लेबै ना। चलू टंगरी में टंगरी फसाय लेबै ना। जा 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 समधी जी, अरे टंगरी में टंगरी जे फसैबै तऽ ठेस लागि कऽ गिर जेबै तऽ मुँह फुटि जेतै ना। नहीं गिरे देब, अहाँ गिरे लगबै कि हम सम्हारि लेबै। जहिया से गैस खत्म भेल हन तहिया से हमरा कनिया परेशान केने है कि गैस भरवाओ नहीं तो जरना काटि के लाओ। आ पैसा नहीं है तो कहाँ से गैस भरबैये? ताहि दुआरे देखियौ बसबिट्टी में गेल छलियै, आइ कोकनल बाँस काटि के लेलियै हन, कोकनल बाँस काटि के लेलियै। चलै छी आ जाइ छी घर पर, नहीं तऽ कनिया फिर हमरा बात कहि देतै। अरे थरा थरा गोली चलते बरहरा के चौक पर, अरे थरा थरा गोली चलते बरहरा के चौक पर, आ नाचे पड़ते समझिनी आके बंदूक के नोक पर, आई रे नाचे तोरी पड़ते बहिनी की। समझिनी आके बुझहक, बंदूक बुझहक। के नोक पर। ई तऽ- उड़ाले मज बबनी, उड़ाले मज बबनी जब तक जा बनिया, उड़ाले मज बबनी जब तक जा बनिया, उड़ाले मज बबनी जब तक जा आई रे बनिया। तोरी बहिनी के, देखा देखा मंगला के सास आ मंगला के बाप समझी? केना गुरछर्रा उड़ा रहल है गाछी में। आरो बाप रे बाप, बुझक तऽ बुढ़हारी में ई कर दन, हमरा सबके बाप नहीं छै। बुझक तऽ ई समधिनी के साथ में केना नाइल मटक्का कर रहल है ना। ओ भाई रे भाई, जाइ छै एकरा बेटा के कहेला, जाइ छै कहेला। हमको समझने नहीं बोलो। क्या बोलेंगे तो क्या बोलेंगे? कता है बाप रे बाप, नाक कान कटा देते हमर सास, आँय? हमर बाप बाप बूढ़ में सठिया के कोन गाछी में खेलरा खेलली सब खेलरा गाछी में। बुझियो बुझियो। देखियो समझिनी, देखियो, I love you. बाप रे बाप, देखी ना के किरदानी, देखी ना के किरदानी। तोहर में ओहन हो, तोहर में खेलाय हो, खेलाय तोहर में खेलाय हो। देखी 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 टक्का में ना कुत्ता देखी, उठा ना अरे सीने तेरा दिल धर के। हां हां, अपना से के छोड़ के हमरा बाप के पठा लियो। ओइ तोहर बाबू बीकानेर चलेला कहियो ने, अरे एकर चाय ले। बाप रे बाप, हे भगवान। ए मंगा, कत्ता से दारू लय ले, दुनू दारू पी लेल के से ने जे आँय? सुना दुनू हाथी जोर खड़ा रहल है। गाँव में साहब आई ढोलिया साहब। की भेलो? कथी कहै छै माय का नाक कान कटा देलको, नाक कान कटा देलको एतऽ आ कऽ। की भेलै से? कहीं सार के जते जल्दी होते जल्दी एतै। जल्दी जल्दी जल्दी। खेला गाछी में। खेला गाछी ना ओरा घर तर। हाँ, हाँ। ओही में जल्दी सनिया। अच्छा ठीक हो आ रहा। ए ला शरम नहीं होय, ला शरम नहीं, उठा के पी गेल हां। हैं ई हमर सास लगता तब एकरा संगे दारू पिए छा, प्यार मोहब्बत गुट गुट करै छा। हां ई बुढ़िया केन सठिया भग गेलै। ई निर्लज्जी बेशर्मी समझियाना दे के घिना देलकै। समझियाना दे के घिनाबै एकर गांव घर के लोग सब देखै की कहतै? सब मौगी सब देखते कहते से देखिला छतर पर के माय आ के घिना देने के गाम। अरे बुढ़िया तोर में ई बुढ़िया तोर में समझाबे छै। हमको कोई बुढ़िया नहीं बोल सकता। ना अभी 16 बरस के छी। जो घरे जो। दूध के दांतो देखा टूटल हन। बोतल एगो मंगाओ आरो दारू कता से ए लिया? मंगल, अपने बाप के समझावे कथी पे ही हो गेलो। बुझियो बुझियो की डरामा आता हो रहल छै यौ? कहीं के मैं सामने तक बाप के अलुआ ला भेज दै छी यहाँ पर। देख त हमरा बाप के साथ पी के केना नौटंकी घिने ने हमरा पूरा टोल मोहल्ला के। अपन माय के दारू शराब पीला कते दिन भऽ गेलै? हैं ये पिए न होतै छोटला तऽ कते दिन भऽ गेलै? पिलकै तब ना, पियल के जबरदस्ती मुंह में ठीस देतै, ओइ खेतै तब ना खिबै है। हैं एकरा ला जे पकड़ के देखी घिना। ए उठ उठ। अने सोनियन दे एकरा लेके जो नाक कान कटा देलको लेके जो। तोरा ला जा, आज के बाद हमरा दरवाजा पर कहबे ना टपे लगा, आगे? बुझबै कि हमर साउस मरि गेल। हमरा से तू क्रिया खा के होता है जे हम दारू शराब नहीं पियब समधियाना में, आ दारू शराब आके पी के हंगामा करे छी। अरे हैं नीक लागे हो तोरा? घिना देलक, घिना नाक कटौनी घिना देलक। बूढ़ भेल जाए ना। अहाँ के ओना के कहने छली कि माय के नहीं छोड़े ला। अरे तो अरे लजा लजा। चल तू चल चल धीरे से धीरे घर चल चल घर। ला ला पकड़ के ओ ओ गच्चा, अरे मारे मारे कोथिरा की बाप छौ, मारे छी बाप कोथिरा तो कथी करी? मारे छौ दे समझा दे। इडियट नॉनसेंस, पिताजी को तुम मारेगा रे? ओए ओ बुढ़वा, गलती कर देल त कते एकरा धूप अगरबत्ती देखेबै। ओए बुढ़वा, शरम नहीं लागे छ? हैं बेटा हाथे मार खाए छ। अरे इतने उम्र बीत गेला, अब तो अकल लाबा ना। हैं जकरा बाल बच्चा के अकल सिखाबे के चाही वएह बेअकल भ गेलै हन। हैं ज्ञान नहीं छ। अरे कुछ नहीं सुनते बुढ़वा। बूढ़े बूढ़े जवानी खोजे छ। दर्शक बंधु, ठीके कहल के हमार बेटा पुतो, ठीके कहल के बुढ़ारी में एहि तरह के व्यवहार नहीं करबाक चाही हमरा। आय देखलियै बुढ़ारी में जे है समधिनी संगे लट्टो पट्टो कऽ लेलियै, मिलकर दारुओ पी लेलियै। आय बुझियौ कि इज्जत के ऐसी के तैसी भऽ गेलै। तऽ ई सब काज अहाँ सबके नहीं करबाक चाही जे हम केलहुँ हन, बुझली? आ हम जे गलती केलियै ओकर माफी मांगै छी अहाँ सबसे, बुझली?